प्रणाम मिथिला, स्वागत है हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहार में। और हम सब जा रहल छी जकर शादी भेल यऽ जे ननौद के, ओकरे रिसेप्शन छियै, तऽ वएह में हम सब जा रहल छी। और देख सकै छियै हम सब पहुँच गेलहुँ यऽ और देखलहुँ जे पहुँचै के साथे ओहिठाम चाय पानी सब पीलहुँ, ओकर बाद फेर विध शुरू भेल। तऽ विधमे मतलब भरफोरीके राति जे होइए वएह भरफोरी छी। आओर भरफोरीमे जे यऽ बहु भोज आओर रिसेप्शन जे यऽ राखल गेल यऽ। आओर एहिठाम से देख रहल छी पचीसी खेल रहल यऽ दुनू गोटा ननद एंड ननदोसि हमर। अहाँ सब गोटा पूरा ब्लॉग के देखब और ज्यादा से ज्यादा। तऽ एहिठाम देख सकै छियै रिसेप्शन के भोज स्टार्ट भए गेल यऽ। और एहिठाम जे यऽ पंडाल मे एकटा रूम बनल यऽ, ओहिठाम डेकोरेशन कए कऽ फेर जे यऽ मतलब हमर ननद के बैठायल गेल यऽ। और एहिठाम जे भी आबैया दोस्त महीम जे भी आबैया लेडीज सब, सब अपन आशीर्वाद दैया, जकरा जे जुड़ैया से दैया। बाकी एहिठाम देख सकै छी भोजो सेहो स्टार्ट भऽ गेल यऽ। और हमसब एलहुँ यऽ एहिठाम जे बड़ा मोन लागि रहल यऽ। और देख सकै छियै सब अपन अपन फोटो भी घिचबा रहल यऽ। और ई गांव में हमर पीसियो साउस यऽ, वएह पीसिया साउस कते हमसब सेहो एलहुँ यऽ। एहिठाम देख सकै छियै पीसिया साउस यऽ हमर छी और ननद छी हुनके बड़की बेटी, सबसे बड़की ननद वएह छी। तऽ अहाँ सब गोटा केहन लागल ई ब्लॉग? ब्लॉग के ज्यादा से ज्यादा प्यार देबै और ज्यादा से ज्यादा सपोर्ट करब और शेयर करब। हम आयल छी पिसिया सास कतऽ। हम आयल छी अपन सबसे बड़की दीदी के तऽ घुमय लए। हम एलहुँ यहाँ अपन मायके, मायके नहि, मायके एलहुँ यहाँ। मायके एलियै, मायके नैहर एलियै, अभी बात सबसे सबसे बड़की ननद छी, सब छी नहीं। एकर वीडियो सब देखैत रहै छै। नहि, सब जानै हेबै जे ई बड़की ननद छियै ने, ई बड़की ननद छी असली के, देख लिअ। देख लिअ, देख फाड़ लिअ। फाड़ कऽ ई दीदी छथिन। शॉर्ट वीडियो में किया बनबै छियै? दीदी छथिन एतऽ आबू। ई ननद एकटा कुमार पर चली, अभी भोज बाकी है हमरा से बियाह के ना। खुश खुश बढ़िया से बनेलहुँ वीडियो।